नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। पूर्व राजदूत केशव झा के काठमांडू में रहल अपने घर में हत्या, घटना शंकास्पद रहल पुलिस के कथन, अनुसंधान जारी। महोत्तरीक बर्दिवास में बस से ऑटो रिक्शा के ठक्कर, एक गोटे के मृत्यु, 7 गोटे घायल। उद्योगी सबसे सप्तरी गजेन्द्र नारायण सिंह औद्योगिक क्षेत्र व्यवस्थापन कार्यालय में तालाबंदी, औद्योगिक क्षेत्र के जर्जर अवस्था सुधार कर मांग। जनकपुरक मुख्य शहर आ बाजार क्षेत्र में एक बेर भेल तोड़फोड़ से बाजार चौपट, व्यापारी सब समस्या में। अपना के भेट रहल तलब भत्ता वार्ड के विकास में खर्च करबाक जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 4 के अध्यक्ष घोषणा। आब समाचार विस्तार से। पूर्व राजदूत केशव राज झा के हत्या भेल अछि। 80 वर्षक पूर्व राजदूत झा के काठमांडू थापाथली स्थित घर भित्रे छुरा प्रहार क हत्या कयल गेल अछि। माथ आ घेट में चोट लागल झा भिनसर घर भित्रे मृत अवस्था में भेटल छलथि। झा संगे घर में हुनक कनिया तथा गार्ड रहैत आबि रहल छल। बेटा पुतोह शनि दिन मात्रे आयरलैंड गेल छलनि। बेटी सेहो घर में नहीं छल। परराष्ट्र सेवा में 34 वर्ष बितौनिहार झा फ्रांसक राजदूत के जिम्मेवारी सेहो सम्हारने छलथि। ओ सहसचिव पद से सेवा निवृत्त समेत भेल छलथि। ओ विश्व सम्बन्ध परिषदक अध्यक्ष सेहो रहि कऽ काज केने छलथि। घटना शंकास्पद रहल कहैत पुलिस सूक्ष्म रूप से अनुसंधान कयल जा रहल धारणा रखलक अछि। महोत्तरीक बर्दिवास में बस ऑटो रिक्शा के ठक्कर देला से एक गोटे के जान गेल अछि। ऑटो रिक्शा में सवार और 7 गोटे घायल भेल छनि। जान गमाबयवला ऑटो रिक्शा चालक बर्दिवास नगरपालिका 5 रहनिहार 50 वर्षक होम बहादुर लोपचन रहल इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास जनौलक अछि। बर्दिवास स्थित टुटेश्वरनाथ महादेव मंदिर से यात्रु लऽ कऽ घुरैत काल ज 1 ह 1126 नंबर के ऑटो रिक्शा के पूर्व से पश्चिम दिश जा रहल मे 1 ख 2537 नंबर के बस ठक्कर देने छल। घायल सबक बर्दिवास के अस्पताल में इलाज भ रहल अछि। ठक्कर देने बस आ चालक के पुलिस नियंत्रण में लऽ कऽ अनुसंधान कर रहल अछि। सप्तरी के उद्योगी सब गजेन्द्र नारायण सिंह औद्योगिक क्षेत्र व्यवस्थापन कार्यालय में तालाबंदी केलक अछि। सरकारी उपेक्षा आ आवश्यक देखभाल के अभाव में जर्जर बनैत जा रहल गजेन्द्र नारायण सिंह औद्योगिक क्षेत्रक व्यवस्थापन कार्यालय में औद्योगिक क्षेत्र भीतर के उद्योगी सब तालाबंदी केलक अछि। ओ सब औद्योगिक क्षेत्र सुधार संबंधी 6 बुदाक माग आगा बढ़बैत कार्यालय के कर्मचारी सबके बाहर निकालि कऽ तालाबंदी केने छल। औद्योगिक क्षेत्र सुधार करबाक लेल बेर बेर लिखित आ मौखिक जानकारी करौला पर समेत आश्वासन मात्रे भेटलासँ बाध्य भऽ कऽ तालाबंदी करऽ पड़ल कोशी पॉलीमर्स उद्योग के संचालक प्रमेश यादव बतौलनि अछि। क्रान्ति ल्याउन खोजेको, तर यहाँ आउँदाखेरि यहाँको उद्योगको दुर्गति अवस्था देखेर हामी दिनहुँ घाटामा गइरहेको छौँ र हाम्रो भएको अब सम्पत्ति चाहिँ यसै उद्योगभित्रै नै रहिजान्छ कि जस्तो लागिरहेछ हामीहरूलाई। अब हामी यहाँ क्रान्ति ल्याएर युवालाई रोजगार दिन खोजेका थियौँ, तर अब हामी आफै बेरोजगार हुन थालेको छौँ। उद्योगी व्यवसायी सब व्यवस्थापन समक्ष माग पत्र बुझबैत मूल गेट में धरना समेत बैसल छल। माग पूरा नहीं भेला पर तालाबंदी आ धरना जारी रखबाक कृष्ण खाद उद्योग के संचालक जीवछ यादव चेतावनी देलनि। पर्ने विद्युत, पानी, सुरक्षा, नल ढल यो व्यवस्थाहरू दिए छैन अहिलेसम्म। यो पूर्ण रूपमा हामीहरू पाए छैन। लाइन 2 घन्टा 1 घन्टामा दिनु हामीहरू पहिला नै काम गरियो विगत 68 सालदेखि। अहिले हटलाइन जुन छुट्टै फिडेर आयो, यहाँ ट्रिपिङको समस्या 10, 12, 14 पल्टसम्म भइराखेको छ दिनु। त्यो एकदम उद्योगीहरू रुग्ण अवस्थामा मरिराखेको छ, आर्थिक धराशायी भइराखेको छ। यो व्यवस्थापन कार्यालयले भन्दा भन्दै हामीहरू गर्न सके छैन। म पहल गर्दैछु, सम्पूर्ण विज्ञप्तिहरू म पठाउँदैछु भनिराखेको छ, तर उद्योगीहरूले पाउने कुरा टाइममा पाइराखेको छैन। पत्रचार हामीहरू सिडिओ अफिसमा पनि गरे, व्यवस्थापन कार्यालयमा गरे, पत्रपत्रिकामा पनि गरे। अहिलेसम्ममा केही हामीहरूले कुनै तर्फबाट, कुनै निकायबाट हामीहरूले सुलभ तरिकाले हामीहरूले उ गर्न सके छैन। ओ सब नियमित विद्युत आपूर्ति के लेल अलगे फीडर के व्यवस्था कयल जेबाक, बाढ़ि से टूटल कंपाउंड वाल तत्काल निर्माण कयल जेबाक चाही, पानि के निकासक व्यवस्था कयल जेबाक चाही, औद्योगिक सुरक्षा बल के व्यवस्था कयल जेबाक चाही सहितक माग सब रखने अछि। भारत सरकार के सहयोग में 3 बीघा में निर्माण कयल गेल औद्योगिक क्षेत्र भीतर 10 उद्योग संचालन भ सकबाक क्षमता अछि, मुदा आवश्यक सेवा सुविधा नहि भेला से एखन 5टा उद्योग मात्रे संचालन में रहल अछि। एम्हर औद्योगिक क्षेत्र व्यवस्थापन कार्यालय के प्रमुख दीपक राज आचार्य आवश्यक बजेट नहि भेला से ई माग सब पूरा कर नहि सकल धारणा रखने छलनि। प्रदेश नंबर 2 के सामाजिक परिचालक लोकनि मुख्यमंत्री के कार्यालय घेराव कयने छल। अखाड़ से काज से निकालल गेल सामाजिक परिचालक सब काज से नहि हटाब माग करैत आइ 2 घंटा मुख्यमंत्री लालबाबू राउत के कार्यालय घेराव कयने छल। सरकार से पूर्ण सेवा सुविधा उपलब्ध क एखन के लेल कार्यालय सहायक में म्याद बढ़ाकर निरंतरता देबाक चाही आ योग्यता के आधार में एक बेर उमेर हद नहीं लगाकर दरबंदी सिर्जना क स्थानीय तह में कर्मचारी में समायोजन कयल जेबाक चाही सहितक ओ सब माग रखने अछि। सामाजिक परिचालक आंदोलन के 8म दिन जनकपुरक पिरारी चौक से जुलूस प्रदर्शन करैत प्रदेश 2 सरकार के कार्यालय आगा मूल गेट में पहुँच कर 2 घंटा धरना समय देने छल। अखाड़ में काज से निकालल गेल प्रदेश नंबर 2 के 854 गोटे सामाजिक परिचालक सब पुनर्बहाली के मांग करैत साउन 27 गते से जनकपुर में सरकार विरुद्ध दैनिक आंदोलन करैत आबि रहल अछि। एशियाली विकास बैंक के सहयोग में जनकपुर धाम उपमहानगरपालिका में संचालित एकीकृत शहरी विकास आयोजनाक विकास निर्माण के काम से जनकपुर धामक स्वरूप परिवर्तन हेबाक आ जनकपुर के कायापलट हेबाक चर्चा व्याप्त रहल अछि। मुदा विकास निर्माणक क्रम में मुख्य बाजार सड़क अगल बगल के घर सब एकै बेर तोड़ल गेला से जनकपुर धामक व्यापार व्यवसाय 5 महीना से ठप रहल अछि। प्रति महीना करीब 30 करोड़ के घाटा भ रहल अछि। एक रिपोर्ट। एशियाली विकास बैंक के सहयोग में जनकपुर धाम उप महानगरपालिका में संचालित एकीकृत शहरी विकास आयोजनाक विकास निर्माण के काम जनकपुर में जारी अछि। परियोजना के काम सम्पन्न भेला के बाद नगर में अत्याधुनिक सड़क बनत आ ढल निकास भेला के बाद शहर सुंदर समेत भक स्वरूप परिवर्तन समेत हैत से विश्वास अछि। मुदा नगर के मुख्य बाजार क्षेत्र के सड़क दुनू कात के सब घर सब एकै बेर डोजर लगा कऽ तोड़ि देला सँ विगत 5 महीना से जनकपुर के बाजार व्यवसाय पूर्ण रूप से ठप अछि, जाहिसँ प्रति महीना करीब 30 करोड़ के नोकसानी भऽ रहल संबंधित निकाय के कहब अछि। जहाँ तक घाटा के बात कहै छी, आर्थिक घाटा के प्रत्येक महीना लगभग न्यूनतम 27 से 30 करोड़ न्यूनतम घाटा है जनकपुर के। ये आंकड़ा एगो ओना तो पता नहीं चली, जब कैलकुलेट कैला के बाद लगभग लगभग वो आंकड़ा न्यूनतम आबि रहल है। जनकपुर उद्योग वाणिज्य संघक महासचिव जितेंद्र महासेठ के अनुसार जनकपुर में करीब 7000 व्यवसायी सब रहल में करीब 5000 के व्यवसाय ठप रहला सँ प्रति महीना करीब 30 करोड़ के नोकसान भ रहल अछि। प्रभावित 5000 व्यवसायी सबके शटर भाड़ा प्रति महीना 10,000 के दर से जोड़ला पर 5 करोड़, व्यवसाय के कामदार आ कर्मचारी सहित के ऑपरेटिंग खर्च प्रति महीना 10 करोड़, ब्याज प्रति महीना 3 करोड़ आ आमदनी प्रति महीना 10 करोड़ मात्रे जोड़ल गेल तैयो मासिक 30 करोड़ बराबर के घाटा भ रहल हुनक कहब छलनि। एहि जनकपुर में लगभग न्यूनतम प्रभावित शर्ट व्यवसायी तो 7000 से ऊपर है, हम 5000 मात्र कुछ जे हाईवे है ओकरा कटा करके यानी कि बाजार सबके 5000 शटर के अगर 10,000 से ओकर भाड़ा मात्रे जोड़ी छे तो 5 करोड़ महीना के होई। तेकर बाद अपने के ओकर कोनो शटर अगर जो व्यवसायी जे व्यापार कयने है तो न्यूनतम 2 गो स्टाफ रहबे करी। ऑपरेटिंग कॉस्ट अपने के हम जे शटर भाड़ा होइ छै हम डबल जोड़ी छियै तऽ 10 करोड़ रुपया ऑपरेटिंग कॉस्ट मात्रे भऽ रहल है। बैंक से बहुते व्यवसायी ब्याज लेने है, न्यूनतम 3 करोड़ एगो आंकड़ा निकालने के बाद ब्याज मात्रे भऽ रहल है। और तेकर बाद जे व्यवसायी न्यूनतम महीना के अगर एते ऑपरेटिंग कॉस्ट है तऽ 10 करोड़ न्यूनतम इनकम कर सकिए, अगर 10% 15% के हिसाब से मात्रे देखी छी तऽ न्यूनतम इनकम कर सकिए, से आंकड़ा जोड़ला से 30 करोड़ पुगि रहल है रकम। और ई जे क्षति है जनकपुर के और व्यवसायी सबके बहुत बड़का क्षति है। कतेको व्यवसायी सब तऽ अपन व्यापार व्यवसाय छोड़ि कऽ अन्य शहर में समेत पलायन होबऽ के अवस्था आयल व्यापारी सबहक कहब अछि। दशमी धरि समेत बाजार में व्यवसाय के वातावरण बन नहीं सकल तऽ व्यापारी सब 1 वर्ष धरि फेर से मुँह ताकि कऽ बैसक के कोनो विकल्प नहीं रहत आ ओहने अवस्था आयत हुनका सबके कहब छलनि। क्रममा घर भत्काएको सम्बन्धित जग्गा र घर धनीलाई न्यूनतम 2 वर्ष घर जग्गा कर बहाल कर विना गर्ने व्यवस्था गर्न हुन अनुरोध गर्दछौँ। जनकपुर धाम नगर क्षेत्रभित्रको सडक निर्माणको कामलाई खण्डीकरण गरी काम गर्ने व्यवस्था मिलाई सडक निर्माणको काम अघि बढाउन सादर अनुरोध छ। विगतमा आन्दोलन र भूकम्पका कारण व्यापारमा असर परेको र सडक निर्माणको क्रममा सम्पूर्ण बजार बन्द भएको र अब चाडपर्वको क्रममा हुने व्यापार पनि प्रभावित भएका व्यवसायी र व्यापारी वर्गमा अपूर्णीय क्षति हुने विषयलाई हेरी सडक निर्माण अविलम्ब पूरा गर्न अनुरोध गर्दछौँ। जनकपुर उद्योग वाणिज्य संघ जनकपुर धाम उपमहानगरपालिका के व्यापारी सभक समस्या के विषय में जानकारी करबैत दसैँ आगुए निर्माण काज सम्पन्न कर दबाव देलक अछि। परियोजना प्रमुख प्रदीप कुमार सिंह दसैँ आगुए काम सम्पन्न होबय जकाँ काम कयल जा रहल धारणा रखै छथि। ओ आगामी दिसंबर 5 तारीख धरि परियोजना के समय सीमा मात्र रहला से समेत काम द्रुत गति में करऽ के विकल्प अपना सब संग नहि रहल धारणा रखलनि। जुलाई 17 में एकर एग्रीमेंट भेल छलै। एक बेर मैथ थप भेलै आदमाके, आ एक बेर आओर एखनो जे है से दिसंबर 5 तक ई मैथ थप छै। 2-2 टा डोजर तऽ ओहिए लागले छै, काम भइए रहल छै। बीचमे पानिओ जे है से बीच बीचमे हमरा सबके डिस्टर्ब कऽ दैए। पानि पड़ि जाइ छै, लेबर भागि जाइ छै। जे कॉन्ट्रैक्टर सुनबैत रहैए जे सर एक बेर लेबर भागि जाइ छै, एबे नहि करै छै। अपना सबके कल्चरमे तऽ आब जे है से हमरा सबके आब हरदना लागि जाइ छै, ओहि दिनके तऽ खर्चा लागि जाइ छै। तऽ तरापि पानिओमे भी हमरा सब आब ज्यादे दिन नहि छै, कमसँ कम जे है 3-4 महीना आओर जे है धैर्यता करऽ पड़तै जनकपुरवासीके। ताहिके बाद जे है से ओ किछु बहुत ज्यादा ताकत कनि सुखो चलि औतै। जनकपुर उद्योग वाणिज्य संघक अध्यक्ष ललित कुमार शाह एकदमै समस्या आ पीड़ा में रहल व्यवसायी सबके विगत 5 महीना से शटर आ दर दोकान सब समेत बंद रहल समय के समेत घर भाड़ा घर धनिक सब मांग कर रहल उपराग सब चौतरफी आबि रहल कहैत ओहन काम बंद करऽ पड़बाक बतौलनि। घर धनिक सब शटर बंद रहल समय के समेत भाड़ा नहि देलक तऽ फेर से शटर में दोकान लगाबऽ नहि देबाक चेतावनी समेत व्यापारी सब सामना करऽ पड़ि रहल अछि। नगर क्षेत्र में तोड़फोड़ भेल भग्नावशेष सब समय में नहि हटाओल गेला के कारण सर्वसाधारण धूला धुआं आ थाल खींच से एकदमे परेशान भऽ रहल अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम। जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 4 के अध्यक्ष सुदर्शन सिंह अपना पाबऽवला तलब भत्ता वार्ड के विकास में खर्च करबाक घोषणा कयलनि अछि। अपना पाबऽवला तलब आ सरकारी तथा गैर सरकारी संस्था से आबऽवला सम्पूर्ण भत्ता बापत के रकम सेहो निजी परियोजन के लेल खर्च नहि करबाक पत्रकार सम्मेलन के आयोजना क वार्ड अध्यक्ष सिंह जानकारी करौने छथि। विभिन्न कार्यक्रम सबके कऽ के अब हमरा लगभग 45,000 हमसब बैठक भत्ता उठेले छी। विभिन्न विभिन्न एनजीओ, आईएनजीओ, नगरपालिका, वार्डके बैठक एहि सबके 45,000 हम उठेले छी। आब हमर सबके तलब आबैवला छै, पारिश्रमिक जे हमसब 10 to 5 जे हमसब एगो ऑफिशियल कार्य करै छी ओकर 25,000के हिसाबसँ 2 लाख, 2,50,000 10 महीनाके हमर सबके तलब आबैवला छै। ई सम्पूर्ण तलब आ भत्ता हम अपन वार्डमे जते भी जे बिगड़ल रोड सब छै ओ रोड सब बनाबैमे हम खर्च करैके लागि हम शुरू कर देले छी। ओहि लागि हम जानकारी देबे चाहब कि जते भी हम सेवा सुविधा लेली है ओ सेवा सुविधा सब आब हम अपन वार्डके रोड सब कमतीमे हमर वार्डके वार्डवासी सब जे थालमे नहि चलथुन, अथी पानिमे नहि चलथुन, ओहि चीजके मद्देनजर करी हम अपन सेवा सुविधा। करीब 1 वर्ष बीतलो पर जनता अपेक्षा अनुसार के विकास आ सुविधा पाबऽ नहि सकल स्वीकार करैत ओ जनताक भावना के समेट अपना एहन निर्णय लेने जानकारी करौने छलनि। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद बाढ़ि भूस्खलन पीड़ित के राहत आ विस्थापित के पुनर्स्थापना के व्यवस्था कर राष्ट्रीय सभा सदस्य से सरकारक ध्यान आकर्षण, सरकार ध्यान नहीं देने आरोप। फेसबुक सहित सामाजिक संजाल में भऽ रहल विज्ञापन के कर के दायरा में आना सरकार के विकास तथा प्रविधि समिति के निर्देशन। आ सब प्रदेश में संचार ग्राम स्थापना करबाक सरकारक घोषणा, पत्रकारिता क्षेत्र के सुधार में सहयोग पहुंचबाक विश्वास। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आब बाकी समाचार। राष्ट्रीय सभा सदस्य लोकनि देश के विभिन्न स्थानक बाढ़ि भूस्खलन पीड़ित के तत्काल राहत आ विस्थापित परिवार के पुनर्स्थापना के व्यवस्था कर सरकार के ध्यान आकर्षण करौलक अछि। राष्ट्रीय सभा के उचका बैसार के विशेष समय में ओ सब देशक विभिन्न स्थान में वर्षा संगे आयल बाढ़ि भूस्खलन के कारण बहुत माल सामान क्षति भेनाइ के संगे किछु के जान समेत गेल आ बहुते लोक विस्थापित भेला सँ तत्काल सुरक्षित बसोबास के व्यवस्था मिलाबऽ सरकार के ध्यान आकर्षण करौलक अछि। राष्ट्रिय सभा सदस्य बद्री प्रसाद पाण्डे बाजुरा जिल्ला विभिन्न स्थान में बाढ़ि आ भूस्खलन से किछ के मृत्यु भेल आ बहुत परिवार विस्थापित भेल कहैत पीड़ित के राहत आ विस्थापित के पुनर्स्थापना में सरोकारवाला निकाय चाँखि नहि देने कहैत सरकारक ध्यान आकर्षण करौने छलनि। ओ प्रदेश संघ आ स्थानीय तह बीच समन्वय होबऽ नहि सकला सँ पीड़ित राहत नहि पौने आ नेता विस्थापित सबके पीड़ित राहत नहि पौने आ विस्थापित सबके सुरक्षित आवास के व्यवस्था मिलाब नहि सकल कहैत सरकारवाला निकाय बीच समन्वय कर आग्रह कयलनि। राष्ट्रिय सभा सदस्य सिंह बहादुर विश्वकर्मा सिन्धुपाल्चोक के 12 विषय स्थित साँधी नदी के पुल बाढ़ि से दहा गेला से लगपास में रहबला गाम संपर्क विच्छेद भेल कहैत ओहि स्थान में तत्काल बेली ब्रिज निर्माण के लेल सरकारक ध्यान आकर्षण करौने छलनि। सरकार पहिल बेर अपराध पीड़ित के राहत तथा क्षतिपूर्ति के व्यवस्था सहितक अधिकार संरक्षण के लेल अपराध पीड़ित संरक्षण विधेयक 2075 अनलक अछि। अपराध पीड़ित सबके हक के संवैधानिक मौलिक हक में समावेश कयल गेला सँ ओहि के व्यवस्था के कार्यान्वयन कर सरकार अपराध पीड़ित संरक्षण विधेयक 2075 अनलक अछि। संघीय संसद में ई विधेयक ऊपर सैद्धांतिक परामर्श सेहो भेल अछि। राष्ट्रिय सभाक आइ के बैसार में विधेयक ऊपर सैद्धांतिक परामर्श में सहभागी होइत राष्ट्रिय सभा सदस्य लोकनि विधेयक अनुनाय के सकारात्मक कदम कहैत सरकारक प्रशंसा केने छलनि। यद्यपि अपराध पीड़ित के राहत आ कसूर के वर्गीकरण में किछु पुनर्विचार कयल जेबाक चाही धारणा राखल गेल छल। राष्ट्रिय सभा सदस्य रामनारायण बिरारी विश्व के बहुतो देश में नहि भेल व्यवस्था नेपाल में कायम करबाक उद्देश्य के संगे विधेयक आयल कहैत प्रशंसा कयलनि। ओ बेपत्ता भेल नागरिक, अंगभंग भेल, बलात्कृत भेल, अपहरण में पड़ल सहित के न्याय देबाक लेल विधेयक आनल गेल बतौलनि। देश में अनेक विकृति आबि रहल अवस्था में अपराध पीड़ित के संरक्षण करऽवला कानून आनब नवीनतम आ महत्वपूर्ण भेल कहैत ओ सम्पूर्ण विकृति के हटेबाक सवाल में विधेयक महत्वपूर्ण हेबाक धारणा रखने छलनि। राष्ट्रिय सभा सदस्य राधेश्याम अधिकारी पीड़ित के अधिकार संरक्षण के लेल विधेयक आनल गेल आ उत्तम भेल कहैत पीड़ित के राहत उपलब्ध करेबाक आ वर्गीकरण में कयल गेल व्यवस्था में पुनर्विचार कयल जेबाक चाही धारणा रखने छलनि। राष्ट्रिय सभाक दोसर बैसार मंगल दिन भिनसर 11 बजे बजाओल गेल अछि। सांसद लोकनि स्थानीय तह में मनमानी कर लगेबाक काज भेल कहैत वैज्ञानिक कर प्रणाली के व्यवस्था कर सरकारक ध्यान आकर्षण करौलक अछि। आइ बैसल प्रतिनिधि सभाक बैसार के विशेष समय में अधिकांश सांसद लोकनि मनमानी कर लगेबाक काज रोक सरकार के ध्यान आकर्षण करौलनि। सांसद उमाकांत चौधरी जनताक क्षमता से बेसी कर बढ़ाकऽ सरकार चुपचाप बैसल आरोप लगौलनि अछि। ओ हत्या, हिंसा, अपहरण, बलात्कार जेहन घटना बढ़ैत गेल आ देश के समग्र शांति सुरक्षा के अवस्था चुनौतीपूर्ण बनैत गेलो पर सरकार मौन बैसल आरोप लगा देने छलनि। सांसद पुष्पा भूषाल गौतम मनोमानी कर लगेबाक काज भेल कहैत सरकारक ध्यान आकर्षण करौने छलनि। चना चटपटी आ पानीपुरी बेचऽ, गाय के दूध बेचऽ में सेहो कर लगेबाक काज भेल कहैत ओ आक्रोश व्यक्त केने छलनि। सांसद प्रमोद शाह कर वृद्धि तथा ईंधन में भेल मूल्य वृद्धि से उपभोग्य वस्तु के मोल बढ़ेबाक कहैत मूल्य वृद्धि नियंत्रण में सरकार के ध्यान आकर्षण करौने छलनि। चुनाव में मात्र नीक नारा लगाबऽवला सरकार जनता के मोल वृद्धि के बोझ बोकौने ओ टिप्पणी केने छलनि। मुख्य किसान के पाई नहीं देने मिल के मालिक के सरकार कार्यवाही कर नहीं सक रहल कहैत ओ आक्रोश व्यक्त केने छलनि। संघीय संसद विकास तथा प्रविधि समिति फेसबुक सहितक सामाजिक सञ्जाल में भऽ रहल विज्ञापन के कर के दायरा में आन सरकार के निर्देशन देलक अछि। आइ सिंहदरबार में बैसल समिति के बैसार सामाजिक सञ्जाल के विज्ञापन बापत बड़का रकम बाहर गेल कहैत कर के दायरा में आन संचार तथा सूचना प्रविधि मंत्रालय अर्थ मंत्रालय के निर्देशन देलक अछि। बैसार अत्याधुनिक प्रविधिक प्रयोग कर सकबला कानूनी व्यवस्था कर संसद में जल्दी विधेयक पेश कर सेहो सरकार के निर्देशन देलक अछि। सूचना आ प्रविधि के भरपूर उपयोग करबाक उद्देश्य से कानूनी व्यवस्था कर सरकार के जल्दी विधेयक संसद में पेश कर सेहो सचेत कराओल गेल समिति के ज्येष्ठ सदस्य जीप छिरिङ लामा जानकारी देने छलनि। समिति 4G सेवा विस्तार, टेलीकॉम के गुणस्तर में सुधार लगायत में देखल गेल समस्या समाधान के लेल भऽ रहल काज के विवरण 15 दिन भीतर समिति में पेश कर सेहो संचार तथा सूचना प्रविधि मंत्रालय के निर्देशन देलक अछि। सरकार सब प्रदेश में संचार ग्राम स्थापना करबाक घोषणा केलक अछि। सूचना तथा संचार प्रविधि मंत्री गोकुल बास्कोटा सब प्रदेश में संचार ग्राम स्थापना करबाक उद्देश्य से एहि वर्ष से बजट के व्यवस्था करबाक बतौलनि अछि। संघीय संसद विकास तथा प्रविधि समितिक आइ बैसल बैसार में पत्रकार सबके दक्ष बनेबाक लेल आवश्यक प्रशिक्षण सहित के कार्यक्रम संचालन करबाक लेल संचार ग्राम प्रत्येक प्रदेश में स्थापना करय लागल ओ जानकारी करौने छलनि। मंत्री बास्कोटा नेपाल टेलिकम के सेवा के गुणस्तरीय बनेबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त कयलनि। विराटनगर, बुटवल, नेपालगंज सहितक देश के मुख्य मुख्य शहर में सेहो 4G सेवा संचालन में आनबाक मंत्री बास्कोटा के भावी योजना छल। र हामी टेलिसञ्चार ग्राम स्थापना गर्नको निम्ति यसै वर्षबाट बजेट चाहिँ थोरै भए पनि सामान्यतया त्यो 1 करोडको हाराहारीमा छ एउटा प्रदेशलाई, त्यस हिसाबले चाहिँ हामीले छुट्याएर काम सुरुवात गर्ने कोसिस गरिरहेका छौँ। र यो चाहिँ खास गरिकन पत्रकारहरूको ट्रेनिङ सेन्टरको जस्तो रूपमा पनि यो हुनसक्छ। उनीहरूले सेवा सुविधा पाउने, जस्तो चाहिँ प्रेस कार्डहरू पाउने अथवा यहाँ सोझै सङ्घसित नै सम्बन्ध राख्न नपर्ने, तल नै यसको व्यवस्था मिलाउने र सजिलो गराउने उद्देश्यले पनि यो कुरा अगाडि बढिरहेको छ। चाहिँ उहाँहरूले केही सहुलियत। समितिक सदस्य एवं पूर्व प्रधानमंत्री झलनाथ खनाल सूचना प्रविधिक विकास कर सरकार के सचेत करौने छलनि। समितिक दोसर सदस्य महेंद्र राय यादव सरकारी संचार माध्यम के विश्वसनीय बनाब सरकार संग माग केने छलनि। समिति स्थानीय सरकार के प्रविधि विकासक लेल आवश्यक बजट के व्यवस्था क देब सेहो सरकारक ध्यानाकर्षण करौने छलनि। काठमाडौँ में रहल कालीमाटी फलफूल तथा तरकारी बजार विकास समितिक पदाधिकारी के मिलापत्र में उपभोक्ता के ठकबाक काज होइत आयल कहैत सरकार अनुसंधान कर लागल अछि। आइ भिनसर अनुगमन के लेल पहुंचल उद्योग वाणिज्य तथा उपभोक्ता हित संरक्षण विभागक टोली के सहयोग नहि केला के बाद उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री मातृका प्रसाद यादव उपभोक्ता के ठक के काज समितिये के जिम्मेवार पदाधिकारी से होइत आयल कहैत ओकरा सबके अनुसंधान क कार्यवाही कर मंत्रालय के सचिव चंद्र कुमार घिमिरे के निर्देशन देने छलनि। व्यापारी आ सरकारी अनुगमन टोली बीच विवाद भेला के बाद तरकारी बाजार में अपने पहुंचल मंत्री यादव समिति कार्यकारी निर्देशक तेजेंद्र प्रसाद पौडेल के तरकारी बाजार अनुगमन के काज ठीक तरीका से नहीं केने कहैत आक्रोश व्यक्त केने छल। बजारमा अनि तपाईँहरू के हेरेर बस्नु अनि यस्तो मूल्य अनुगमन प्रवर्धनात्मक हो। वाणिज्य विभागले गर्नुपर्ने, हामीले उहाँले कोअपरेट गरिरहेको छौँ, हामीले कोअपरेट गरिरहेको छौँ। हामीसँग प्राइस आउँछ, बाहिरको प्राइस हामीसँग यहाँ रेकर्ड हुन्छ। ल हेर्नु, यही हो कि हामीसँग रेकर्ड सरकारमा बसेर कसरी हुन्छ, कहाँबाट ल्याउँछ त्यो पनि हुन्छ। मूल्य टाइप गर्ने बित्तिकै आइहाल्छ, त्यसको डिफ्रेन्सेसबाट आइहाल्छ। त्यो रेकर्ड लिने गरिरहेको हामीले वर्षौँ भनिसक्यो, त्यो त गाह्रो विषय हो, त्यो किन लिनु पर्यो। के क्रम में बिल बीजक नहि भेल दूटा ट्रक के नियंत्रण छल। अनुगमनकर्ता के धमकी देबय वाला 2 गोटे व्यापारी के नियंत्रण में लऽ कऽ कार्यवाही प्रक्रिया सेहो शुरू कयल गेल अछि। उपभोक्ता के समस्या में पारऽ वाला काज भऽ रहल भेटल गेला के बाद एहि तरीका के बाजार के कड़ा निगरानी में रखलक। बीजक बिना कोनो सामान बाजार भीतर प्रवेश में रोक लगाबऽ सेहो बाजार विकास समिति के सदस्य। हंसपुर नगरपालिका में मेयर आ उपमेयर के बीच के विवाद फेर से आगा आयल अछि। अखार 10 गते सम्पन्न भऽ गेल नगरसभा के निर्णय सबके मैनोट के फोटोकॉपी मांग कर गेल नगरपालिका वार्ड नंबर 2 के अध्यक्ष उदय कुमार शाह फोटोकॉपी अपना के उपलब्ध नहीं करौने कहैत विरोध केला के बाद ओतऽ विवाद उत्पन्न भेल छल। हंसपुर नगरपालिका 2 के अध्यक्ष हमरा सबके में नहीं खोजलक, जे भी माइनिटिंग हुई है वनडे करे है, खोज रहा 7 दिन चाहिए। निमित्त कर रहल साधु पार्क प्रमुख राम अपने उपस्थित फोटोकॉपी उपलब्ध करे कहैत अपना देव नहीं मिलत। जे है से रहथिन तो उनका चलि गेलखिन एहिठाम होबऽ पुछलियै जे कतऽ है अभी पालिका के उप झा फोटोकॉपी निवेदन में तोक स्वयं तो हमरा एक आवेदन लिख तोकलक ठीक है। समेत स्वयं रहल उप प्रमुख झा मिनट के फोटोकॉपी देवा पर कहित गते सभा जित माग कर आ रहल कर विवाद हो एसपी बसंत लामा काठमांडू में भ रहल व्यावसायिक गुंडागर्दी नियंत्रण व्यक्त कयने परिसर गुंडागर्दी नियंत्रण कार्ययोजना पदार्थ जन अनुसंधान के सदस्य के फेलोशिप समझौता कयल गेल अछि। आइ काठमांडू में भेल कार्यक्रम में सृजन आ कंपनी बीच अनुसंधान के वर्ष से आयोजना लागल एसीसी कप नोट प्रतियोगिता में सहभागी होबयवला नेपाली खेलाड़ी सबके विदाई कयलनि अछि। नेपाली राष्ट्रिय क्रिकेट टोली में विजय भक्त नेपाली टोली में कप्तान पारस खड्का संगे उपकप्तान ज्ञानेन्द्र मल्ल, उपेन्द्र सिंह के सब झा के काठमांडू में रहल अपने घर में हत्या घटना शंकास्पद रहल पुलिस के कथन, अनुसंधान जारी। महोत्तरी रहल तलब भत्ता वार्ड के विकास में खर्च करबाक जनकपुरधाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 4 के अध्यक्ष घोषणा। अपन न्यूज एखन के लेल एतबा।